मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। खाना बने बेर में खाना चीखे के मजा कुछ और है। चीखा चीखी के बाद स्वाद तो खमते पता चल जाए है। केहन केहन आदमी के नसीब में न रहे छै कि खाना बने बेर में चूल्ही पर से खाओ। तो कते नीक तक काम छोड़ के बैठल छियै, चूल्ही के बो बनल छियै। चूल्ही के बो थोड़बे थोड़ बनब हम। तो ककर इस पाइ गेलै। कहै छै तो सुनबे नहि करही आइल। आज ही हमर तोरी की अहाँ के खाली किच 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 करत न खाइयो बेर में। आ ना है जब बैठ के किच किच कर। पीत लग त हम रुइसे जबै। ए त अहाँ के के मन बजाइत ते न बुझैया जे मन अहाँ तऽ बजाइत। चाहबे करै छी कि भले झगड़ा कऽ ले रुइस रहतै आ हम अपने देह से मारब। हाँ। आइ के दाढ़ी धरू न सेराइत। लू। हाँ। ओही कतारी रखाई है। बना दियौ हे, एकर गमक बड़ बढ़िया है। हमरा बुझाइया एकर स्वादो बड़ बढ़िया होय। खैली ना पहिले स्वाद अहाँ कहै छी मन जे रबी हब ई बैठ कऽ। एगो बात कहू पूछू ना। कथी कहू ना, बोलू ना, बिना बोलले तऽ एते ए बोलै छी। बाप केना करी। कहै छी दूरे रह तऽ सुनबे न करैया। दूरे रहती तऽ कथी हम पका देबै। कोन बात छली याद? हाँ याद आयल। कहलियै एहिमे जे देसी जे भऽ जैती एक पौआ। ई देखै छी कथी है, धिपले तेल मुंह पर धऽ देब जे एते बड़का फोका ले जे खैले न होत आ पीले न होत किछो। तऽ हम दारू पर कते ध्यान रहै अब। एगो बात मात्र कहलियै, कोनो साँचो के थोड़बे थोड़ कहै छी अहाँके। साँचे झूठ। देखी उ देखी उ छोलनी से दागे के चक्कर में ओकरा जरा देली कि नहीं जरा देली अहाँ? बेसी नहीं बोलू ना यहाँ, जतबे कहै छी ओतबे करू ना। दारू के नाम ले तो कूदब लगे। अब लू ना बड़ तखन से खाइ खाइ कर लू ना, अब खाइयो ना, देखियो ना नून सब केना नहीं पड़ल। खाइब हम, जाओ। इह रब्बा गाल में फुलैने हबा जे चिकन बात कहै छी तऽ कटकटाइन के लगैया। खाउ ना देखियो ना। ना हम खाइब तखनती से भर भर बात कहै छी ना खाइब, जाओ। ये खाइयो ना मन जरबै छै। लू ना खाइयो ना गरमे गरमे। नहीं नहीं खाबे हम, जाओ केला खाइब से। त हम सबके बांट देते रह जाब ठक के उपास हम कहियो दै छी। बांट दियौ ना, जाओ ना। ये लू ना। ना खाबे। ये लू ना खाहू के मन आ गुमाहू के मन। ना खेबै, जाओ। है लू ना ई बामा हाथ से हम खाइ छी कहाँ दुनी खेबो करबो तऽ बामा हाथ से खेबो कहाँ दुनी। तो बामा हाथ में कथी गु लागल है? हमरा बामा हाथ पे विश्वास न रहिए। आलू ये लू ना पकड़ो। हम हाथ में नहीं लेबू। त कथी में लू? कटोरियो में लू। कटोरियो में न लेबू। त कथी छोलनी लऽ के घुसा दू? खमती से कैला हमरा पे पिताइत रहली है? ले। नहीं। केना करी के मोनो जरबिया लू तो ना। अपना हाथ से खिया देबे तो मात्रे खबो। एह रब्बा। हाँ। बाल बच्चा के छोड़ के एकरे हम खियावे में लागल ना, रहू। ना खियाबे तो न खियो, हम खेबे न करबे। ये लू ना नटंकी केला ज्यादा करै छी अहाँ। नहीं, जो। माछ तरह के है। हमरा खिया देबे तो केला उधर खसुआ खा के कोढ़ी फुटी लेखो। तो गाड़ी पे हम सोना बाबू कह के खियाते तो मात्रे खबे। कोई फुट्टा बजर खसा ले नहीं तो खियाबे। जो न खेबे तो हम अपना विश्वास कथी खेबे न करबे, भातो न खबे। भातो न खेबे? अभी आ न भूखे सुतबे तो मजा आता। अभी न खिया देते तो भातो न खबे। ए मुंह फुलाबैया त ये मार केला तकी छे बिलाई लेखा केला। उमर केला ताकब। रोटी नी ऊपर करी छे लू। खेबी छिए? ना हुरा आबै छै लू ना ठूसू ना। बढ़िया से खिया। चूल्ही में ढुका के खिया दो। जो हमरा फेर पीतल रहे। ये लू ना बेसी। बाबू सोना कहियो एक बेर। कटहर सोना ले आ। या ना ले ना ले ना ले मुड़ ले। बाबू सोना कहै छै एकरा कटहर सब कहिए। जेहने अहाँके गाड़ी में प्याज डालकै ओहने ये ओहने ये बड़ी में प्याज डालकै। पहिले हुइर ले आ तब बोलहे। ई बड़ी नहीं बनल है, हमरा बुझाइए ई बारा बन गेल है। बारा बन गेल है ना, नहीं कोनो बात। मान गेली, मन करी हाथ आके हाथ के हम चढ़ते रहती। ले।